एकटा समय छलै जे पुतोहु जे बर्तन मजै ने तऽ साउस सभटा बर्तनके उनटा उनटा कऽ देखै छलखिन जे कतऽ मतलब माँजल जे जाइ ने तऽ कतऽ हाथ देनाइ छुटि गेल छै धोइ कालमे। किएकि पहिले तऽ लोकके नल तलके व्यवस्था नहि रहै, कलसँ लोक पानि चला कऽ रखै, ओकर बाद सभटा बर्तन लोक मजलक आ पखारलक। खास कऽ कऽ एहि समयमे बैसाख जेठमे जहन हवा बहै तऽ बर्तन सुखा जाइ, तऽ कतहु जे हल्का हाथ नहि जाइ ने तऽ ओकर चेन्ह रहि जाइ, हमसभ देखने छियै। ओहि लेल भरि टोलके ओ जमा कऽ लेथिन जे देखियौ बर्तन कोना मजै छै। पुतहुके कहब रहै जे फेर तऽ खाना लगेबै तऽ पखारबे करबै, छुटि गेलै हमरासँ। तऽ एहि लए घरमे अठबज्जर होइ, झगड़ा होइ। आ दोसर पीढ़ी की केलकनि तऽ बर्तन मजबे नहि केलकनि, हमर बर्तन मजनाइ काजे नहि छी। आब लोक कहै छथिन जे आइ काल्हिके एना भऽ गेलै, लेकिन ई तऽ परिवर्तन हेबे करतै, परिवर्तन तऽ संसारके नियम छै। लेकिन हमरा सबसँ कोन गलत भेलै? जखन बर्तन मजै पर अठबज्जर होइ छै तऽ तखन तऽ ओ जे मजै वाली जेना मजत ओहिपर तऽ अहाँ नहि किछु करबै। तऽ लिअ, आरामो तऽ भेलै लोकके। लोक अपन कहै जे जते काल घरक बर्तन मजब, झाड़ू करब, पोछा करब, ओते काल ऑफिसमे किया नहि काज करब जे कमा कऽ आनब तऽ अपन खर्चा उठायब। तऽ लिअ, तऽ आब कहै छथिन आइ काल्हिके पुतोहु, आइ काल्हिके पुतोहु। हमरा तऽ ई तऽ बहुत नीक लागै जे जखन रोबोट जकाँ लोक खटलै आ कोनो मोजर नहि भेलै, जस नहि भेलै, तऽ लोक किया करतै? देख लियौ ने जे घरमे की मेहनत होइ छै। तऽ चलू, इएह बात छै। तऽ एखन हम सबसँ विदा लै छी, मिलै छी बहुत जल्दी दोसर वीडियोमे। ताबा तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।